कहलहुँ कि अहाँ इएह गाँवके छियै? हाँ हाँ, हम इएह गाँवके वार्ड मेंबर छियै। अहाँ कतऽ रहै छियै? अरे हम तऽ ढोरहापुर के छियै, ढोरबा, बुझलियै? की बात बोलू? कहलहुँ कि जे है हमर कनिया जे है 5 दिन भऽ गेलै ओकरा उड़हरला, बुझलियै? अखन तक कोनो पुनः पता नहि देखै छियै ओकरा, कतऽ गेलै कतऽ नहि, कतौ नहि भेटैए, बुझलियै? ओकरे खोजमे चललियै हन, कतौ देखलियै हन अहाँ? हम अहाँ कनिया के थोड़ी देखने छी जे बुझन। अहाँके देखा दै छी ना, फोटो तऽ नहिए खिंचा कऽ रखने छियै, लेकिन आधार कार्ड ओकर रखने छियै, देख लियौ फोटो। ललिया देवी नाम है, बुझली? मम्मी कहाँ है? अरे वएह ने पता कऽ रहलियै हन जे मम्मी कतऽ हौ, देख लेलियै यहाँ। है, ई तऽ भूजा वाला के बहू छियै यौ। भूजा वाला के बहू? हाँ, काल्हि खुना आयल रहे इंदिरा आवास में नाव जोड़बै लए हमरा घर पर। अरे बाप, अहिना है तू कॉपी ओतऽ पर उ भूजा वाला के बहू बनल? हाँ, भूजा वाला लऽ के आयल रहे अपना कनिया ओहि के। ट्रेन में जे उ आदमी भूजा वाला के नाव कहने रहे, भूजा वाला के यहाँ रहे है? हाँ हाँ, काल्हि अरे आयल रहे अपना बाप। लऽ के इंदिरा आवास में नाव जोड़बै लए। धरा गेल, धरा गेल, कनी देखा दिया ओहि मर्दबा के कतऽ घर है। आ ई के छी बेटा? बाप रे के कहू, 5-5 गो धिया पुता है, बुझलियै? बाप रे, 3 गो तऽ जुआन जान है, बियाह शादी कऽ के अपना घर चलि गेलै, बुझलियै? हाँ। एगो छड़ा स्कूले में पढ़ै है, हॉस्टल में। आ ई ननकिरबा के लऽ कऽ देखै छियै घुमि रहलियै हन, खोजैत खोजैत थाकि गेलियै, कतौ नहि मिललै, बुझलियै? बाप रे बाप, तो बड़ कनिया अनरत कयलक अहाँके यौ, जे एते बच्चा के छोड़ि कऽ भागि गेलै से। वएह ने कहै छी, शौक से गेलियै दुनू आदमी तीरथ करे, बुझलियै? हाँ। शौक से गेलियै आ से उधर से निकल लाले तीरथ कऽ कऽ घूमल अबै छलियै ट्रेन से। 2 गो हॉल तऽ 2 गो स्टेशन जखने पार केलियै, बुझलियै? हाँ हाँ। कि गाड़ी जे है रुकि गेलै, कहलकै इंजन चेंज होतै, बुझली? हाँ। इंजन की चेंज होतै कपार। वएह बीच में जे हमर कनिया एगो भूजा वाला के संगे फरार भऽ गेलै। तऽ के कहलक अहाँके भूजा वाला के नाम? जब गेलियै ने सीट पर बैठे ला, हाँ, तऽ बगल के आदमी रहै सएह कहलकै, बुझली? आब तऽ यहाँ पता बता देलियै। इएह घर छियै भूजा वाला के? इएह है? हाँ। आ कहाँ होत? ये चुना लाल बउआ। अरे बाप, आ ये बुझाई है ये है घर में दुनू जाए झिझरा खेलक हन, झिझुरिया। जब पुआर के एते गनीमत भेल है तो ओहि मौगिया के की गनीमत भेल होतै? देखू तऽ, देखू तऽ ओहि घर में है, निकालू बाहर। ये चुना लाल बउआ, निकालू, निकालू बाहर। अरे नहीं सुनै छियै यौ। की भेल? के छी अहाँ वार्ड नंबर? हाँ हाँ। तऽ अहाँ की करे लए एलियै? कहलकनि कनिया के बोलाउ ने, एगो काम छै। काम छै? हाँ हाँ। इंदिरा आवास चलि एलै की? नहीं नहीं, कनि काम छै, बोलाइयो ने। ये सुनै छी, निकाल तो पहिने घर से बाहर। ये एलिया वार्ड नंबर अहाँ से भेंट करे लए आयल। मुँह घार लिया कनिया। हाँ। ये मुँह घारे ला कहियो ने। मुँह घारू जना के। ई के है? ई के है कन अन्ना क्या बाजे है कन? के छियै? हैं? एकरा कनिया के लऽ कऽ अहाँ भागि गेलियै हन। ये कनिया इधर आ, इधर आ, तू ओकरा से मिल नहीं सकै छै एको बेर। इन्नी दर्दी के दिल में दिल कहाँ से एलै? हैं? रे ई तऽ बेहया बेरहम बेहया बेकदर भऽ गेल। ई एते हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा से के छोड़ि कऽ आ यार हाय हाथ के मर्दबा के संगे राज भोगै छै। गे तो लाज नहि होइ के बे लजिया? कथी के लाज हेतै? हैं? कथी के लाज? देखियौ ठीक के आ एतऽ के कहलक अहाँ के आबऽ ला? आ ये कनिया, ई 5 गो धिया पुता के छोड़ कऽ जे अहाँ भागि गेलियै हन से की के अहाँके दिक्कत देलक जे अहाँ भागि गेलियै? अहाँ टुप टुप नहि बाजू, 5 गो धिया पुता ओकर जनमन छै, हमर नहि यऽ। ए अहाँ एना नहि बाजू। बुझियौ ई मनसा हमरा बड़ सुख दै छला, नहि कहै छै। चुनालाल बेसी अहाँ बाजू नहि, अहाँके पान भात सब बारि देम। कथी के बारब? कथी के? कथी के नहि बारब? देखियौ तऽ ई नन्हा मुन्ना सनक बच्चा सबके, ई बेचारा भोला भाला के, आ तकरा मने 5 गो बच्चा वाली के जहाँ उड़हर वार्ड नंबर हमर एगो बात सुन लियो हम एकरा पर एग्रीमेंट बनेने छै पेपर बुझलियै एग्रीमेंट बनेना छी हां बिना विशेष पूछल हैं एमे से के की पूछे के जरूरी है आय जे तू नहीं जेबी से अपना बहू के दियो तैयार छियै हम ई मोचरी में ओहिना नहीं मकई के भूजा बनल है गहूम के भूजा बनल है आ तू त मकई के रोटी अस्थरा रखने छियै के तू मकई के रोटी खिएबी हम गहूम के रोटी खिएबै सेहो फुलकी आ तू हमरा से फिर रे हां रे रे आखिरी फरिया लेबो रे फरिया लेबो तोरे से फरिया लेबो तोरा हम फरिया लेबो फरिया लेबो हमहू फरिया लेबो ये सुनू ना बोल तू मोचा रख आई हमहू देखा चाहै छी हमहू देखा चाहै छी कि अहाँ कते ताकतगर छी हां आ एकरा न हमरा साय अहाँ के हमरा साय किरिए या कि एकरा बेल जका उठा उठा बाजार अहाँ खाली देखैत रहू अहाँ हमरा जीत सकै छी कि नहीं से हम देखा चाहै छी अहाँ खाली देखैत रहू हम अहाँ के पीठ पर छी अहाँ आगा बढ़ू लड़ू हां जी ओकरा पावर रे सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है देखना है दम एकरा कितना है देख लेबो तोरा हां तोरा हम कनी पेशाब क के आबै छियौ तब फरिया लेबै एकरा से रे कत्ता भाग ले आबै छियौ हम भाग तू ओनाहिते भागबे डर होय है ना तोरा हमरा से लड़ै हैं तू भाग कत्ता भागै छै आ गेलियौ आइ देख लै छियौ हमहूँ हे तोहर ई मजाल हौ हैं ई मजाल हौ तू हमरा बाप के अंदर फाइन लेबी रे छोड़ हम की करबै रे आ आ तू आ के हमरा से शपथ य लड़ जा बाप के खातिर खून बहा देबै कि खून बहा लेबै हैं तू राज करी है कह लिहा तू रे हम कह तऽ लिहा करिते छियै रे हम तऽ करिते छियै ए रे लगले रहतौ रे रे तोरा लीलसा लगले रहतौ हां रे शख लगले रहतौ तोरा शख लगले रह जेतौ ते शख मेटा देलियो ना तोरा हमरा रे देखा देबै ताल ठोक के कहै छियौ रे हमहू ताल ठोक के कहै आई छियौ बाप खातिर कोर्ट जा पड़तै कचहरी जा पड़तै तऽ जेबै हम कतौ चलि जो बाप के छीन के देखा देबौ हम रे गवर्नमेंट बनेने छै पेपर रे कोर्ट से रे गवर्नमेंट रे कुछ चले वाला नहीं है बुझली कि नहीं हे सुनू ई झगड़ा झटी कला से कुछ होयत सुनू ना एक चुटकी संदूर के मतलब जानै छी तू हे सुनू ने कन्या से पुछियो प्रेम से अहाँ की कहैया ए हां सुनू ना अब की कहै छी उ मर्दबा तऽ हमरा गाले नहि लगै दै है अखनो कहियो ने जे हमर ई से भेलै बियाह हुआ आ ई बच्चा हमरे बेटा है हम नहीं जायब आ उ बाल बच्चा पांचटा अहाँ के य हमर नहीं देखू की कहू 4 महीना में हमरा जते कष्ट होइया जे दोसर कोनो मर्दबा के नहीं होइत होतै छोड़ू ना उ सब होइते रहै छै अहूँ ना अहाँ हमरा जिंदगी में जे सुख नहीं देली से ई हमरा चनाचूर वाला हमरा बूट बादाम वाला दै छै तऽ हमरा सुख हमरा से नहीं छीनू अहाँ जाउ अपन देखू चारि चारि गो खंडा ओढ़ै छी राति के लेकिन जार नहीं हमरा जार हमरा दुदुलाइया के रखैया भरि राति हम अखन ककरो और गदीला बन चुकल छी अहाँ जाउ ने एतऽ से नहीं हे अहाँके लेहोरा करै छी बाबू नहीं सुगा नहीं देखू एना सोना सिलिया नहि। सिलिया के गप नहीं करू हमर साँझ देख ले तऽ फेर तांडव भऽ जायत ओ किया रे सुनू ना हाँ कितनो पल है त नहीं मानब बात के ना राजा जी हम हिला वाला छियै हाँ हैया, डिक्लेयर ओकरा भगाओ ओतऽ से सरकार अहाँके हाथ गोर धरै छी हमरा एहि बाबू के छोड़ि दू पछाड़ी लेकिन आइ के बाद एहन गलती नहीं करब कि नाम नहीं कि नाम जे जे कहब से करऽ पड़त अहाँके सब कुछ हम करबै हाँ भैया तऽ जाइ छियै हम की आइ भरि रहिए जो ना ए, ई बड़ा ई टंटा बेसाइ छल किछो कहितियो आने ला ना तऽ एनाहिते टंटा बेसाइतियो कि हमरा पाइ नहीं है ई उ। भैया के कथी ला ई सब बात कहै छियै दुनू से ठीक छै जाइ कऽ छियै लेब अपने में बस भौजी कहिया आतो नैहरा से कहलकै परसू खुना एबै ठीक छै भौजी जे एतऽ तऽ भौजी के लऽ के अइहा की हाँ अच्छा ठीक है गोर लगै छी हाँ बौआ जा गोर लागै छी गोर बौआ रे मामा के गोर लागलो मामा के गोर लागलो चलै छी अपना घरे मामा के गोर खुश रह, लागलो खुश रह। इधर ना बुझिया चलू चलू चल रे बाबू चल भैया जाइ छियो की आइहा लेकिन की ठीक नहीं खाना करे जा फटैया तू चल जेबी हमरा छोड़ के हम कना रहब आय अच्छा खाना बना देले छियो भात नहीं ना बचल। कानू भैया नहीं कानू फेरो क्या आइ घड़ी चली तो बड़ मन लागै छल हमरा भैया भात जतबा बचल है, धनिया के चटनी पीस के खा लिया ठीक हो क्या घड़ी बहिन अहाँ के दुआरी पर रहत रे यहाँ बियाह कऽ देलियै बेचारी से घर में राज करतै चलू चलू ठीक हो भैया जाइ जइहा ठीक से जइहा 5 दिन से लगातार जे बेचारी के पीछे घुमैत घुमैत आखिरमे भेटे गेलै। सब्सक्राइबर बाबू अहाँ सब देखलियै बहूके चलते कते हम कष्ट कटलियै। आखिर बहू जे हमरा जँचलकै जे सचमे हमर घरवाला हमरा राजी है कि नहीं, हमर बात मानै है कि नहीं, लेकिन मिल गेलै बुझलियै। ताहि दुआरे हम सबके कहै छी कि आपसमे तालमेल राखू, अपन बहू से प्रेम राखू।